मिस्टर। अरे क्या बात है मेरी साली का सिस्टर। अरे बेहुदा तुम कहाँ हो? अभी मैं खटिया पे तकिया लगा के, अच्छा जी, ऊपर से रजाई ओढ़ के ले रहा हूँ। ए पागल, अरे क्या ले रहे हो? जो दुनिया वाले लिया करते हैं वही ले रहा हूँ। अरे पागल, मैं कुछ नहीं समझ पा रही हूँ, तू क्या करते हो नहीं करते हो, खोल के तो बताओ। क्या तू नहीं समझती हो? नहीं बाबा, मैं अगर समझती तो तुमको इससे पूछती करती। तो खटिया पे तकिया लगा के, हाँ जी, ऊपर से रजाई ओढ़ के, हाँ, गणेश भगवान का नाम ले रहा हूँ। अच्छा, यानी तुम भगवान का नाम लेती हो। हाँ जी। सुनो जी, सारा भगवान का नाम लेना छोड़ दो, तुम मेरे पास आ जाओ। आना ही होगा। अरे तुम क्या, तुम्हारे बाबूजी का आना होगा बेहुदा। यहूदी की बच्ची हरामजादी की लड़की हमसे भी मजाक, हमारे बाबूजी से भी मजाक। और क्या? दोनों बाप जाके क्या करूंगा मालूम है? अरे क्या कर लोगे? 1.5 फुट छोट कर दूंगा। अरे पहले आओ तो। लाइन क्लियर करो। बिल्कुल क्लियर है। मरुआ के रोटी खेसारी के दाल, मरुआ के रोटी खेसारी के दाल, आ टूट गल रोटी, आ टूट गल रोटी छिलक गेलै दाल। दियौ दियौ गिरहतनी, आ दियौ दियौ गिरहतनी, आ नून मिरचाई दियौ दियौ गिरहतनी। हाँ, नून मिरचाई। मरुआ के रोटी खेसारी के दाल, मरुआ के रोटी खेसारी के दाल, टूट गल रोटी छिलक गेलै दाल। दियौ दियौ गिरहतनी, हाँ, नून मिरचाई दियौ दियौ गिरहतनी, हाँ, नून मिरचाई दियौ दियौ। अरे सुनो जी, अरे पागल तू कहाँ भागी? हेलो। और वही जो वही जाना में बुझाया बरत रहे। अरे सुनो जी, हाँ, तेरे पास दिमाग मांगे या नहीं? दिमाग तो मेरे पास बहुत है। अच्छा जी, आज थोड़ा हवा चला है, कम हो गया है। नहीं फट गया है। सुनो जी, हाँ जी, ये पहले बताओ, हाँ। तू धक्का क्यों मारा? धक्का इसलिए मारा, हाँ, रोड पे खड़ी थी इसलिए धक्का लगा। ए पागल, अगर कोई रोड पे खड़ी रहेगी उसको तुम धक्का मार के चला जाओगे? बउआ कहू तो रोड पर खड़ा रहते यो, भैंसियो रहते तो ठोक देबे। ए, ये तुम्हारे बाबूजी का रोड नहीं जो किसी को धक्का मार के चला जाओगे। नहीं नहीं, तोरे बाप के हो। ए क्या जी? ये रोड किसका है मालूम है? किसका? बउआ सबका। हाँ, ये बुआ आज सबकी रोटियां है। हाँ, बड़ नहीं क्या रोड लचकी है, देखे छियै, देखिए जंपिंग रोड है ना, जंपिंग रोड। हाँ जी, ये बात ये पहले बताओ। हाँ, तूने तो धक्का तो मार दिया। हाँ, अगर मैं तुम्हें धक्का मारूं अच्छा, तो क्या होगा मालूम है? क्या होगा? तेरा चथरी उड़ा दूंगी। हमको? हाँ जी। मोछ वाले हमरा। अच्छा। ऐठन बा तोहरा आ हम रहे घर में, तू जेबू बहरा। तू वहां जाके खेबू आलू गोभी भंटा आ हम यहाँ रह के डोलाइब का घंटा। ए पागल, तू या कुछ करो या ना करो, मैं अपने भाई के साथ जा रही हूँ। भाई के साथ जा रही हूँ? कि मैं तो ये रही कम कथी करब तोरा ले। के के अहाँ के भाई? किया यो हमरा भाई नहीं, भाई बाप नहीं है। भाई जो बहुत दिन से फोन लगबै छी नहीं लगै। परसों 4 दिन लगली हो। स्विच ऑफ कऽ ले, स्विच ऑफ। ए जे कुछ करे के है ने से अहाँ अकेला में हमरा कहि सकै छी, बुझलिए ने? हमरा भैया के सामने में हमरा बेइज्जती नहीं करू। कहाँ छथिन? किया नहीं देखलिए? नहीं तो। जाओ कनी गोर तोर लगवा ले। देखाउ न तब। आओ ना हम देखा दै छी। भैया बहनो ये लइए है, चल गेल चलो हर जोत ले। कियो कुटुम की हाल चाल? बकरी बियल है। ए आइए आए यहाँ के भाई है ये। गिम्या के ये भाई नहीं तो कभी दुश्मन है। भाई जकर मुंह तो लगे ही कोदारि जका यो। आ यही लगे ओदार में भरि राति सार के आइए। आए ई जे लोखनिया आयल रहे से है कि ने? बियाह में जे आयल रहे बड्डा जे कोने तो मम्मी निकल के बुआ के तोरे ल रही हो को लेने जाई, वह छोटकी मां घूर के देल रहे से है। वह मोटा कते गेले यो। वह जो कथी खेले भूर वाला फोफी उ जे गुड़ के दियल रहे लोखनिया में एतबे टा रहे। हम अपना माय के कहली कि माय से हमरा कन्या के कनी मोटगर के पूरी पका दी है। से हम ते 5 किलो दालि आनि के हमर माय पसारि देलकै आ ई गुड़ के दियले अब हम तो वह में हेक देलकै यौ। वही तो और जगह न भेटल। हे एक तो हमरा बेइज्जती अहाँ करबे करै छी, बुझलिए ने? आ साथ में हमरा भैयो के करै छी। हम नहीं रहब भैया जोरे, हम चलि जायब। भैया जोरे जेबै? भैया एले चौरचने दिन, बुझलिए ने? भैया हमरा लै ले आयल है। अहाँ के लै ले? हाँ। छोड़ देने भैया आब ना। भागू जाओ। है यहाँ से बैठो ना, है आई दे अपना बैठो ना। भागो भागो जल्दी भागो। है यहाँ से बैठो ना। मैं कत चल गेलियै, छोड़ दियौ ना। हम कथी करै छी जे हमरा मारै छी? बैठ भैया ने बैठ जाओ। यहाँ के ठीक बुझाय जे हमरा मारि देलियै। बैठ रे बैठ। है पागल, बाप के होबे त बैठबे आ ना ये गाम के केकरो होबे त उठबे। शपथ हो या बहान हो या। ए पागल से कहानी करू, बुझलिए ने? अहाँ सबके वादा करै छी आइ लास्ट राति है, ठेला ओरिया के धेने रहू, भोर तक सार के लादि के पठेबै। बगली बगली सब कुछ कह के भाग जाए, अपना मारि खा लै छी हम। अहाँ बुड़बक छी ने? दे दिले सेट हमरा बैठा देलक। जखने मारै है हाँ तो हम जे कहै छी सुन लिअ। की? जखने बुझबै मारल अबै है हाँ फटाक द सुटका के घर में धऽ आयब। हे बान जो रे, हे बान जो कोदारि मुँह वाला एकरा कैला मारै छी हीरो? एकरा जे ओहन जान है नहीं, 2-4 महीना के भेबे कैलिए आ ओहि जगह में चोट लागि जेतै आ जब खराब भऽ जेतै तऽ तो देबै वही जो तोरे में से निकालबो आइ। ए पागल भैया में से केना निकालबै? डॉक्टर साहब के बजा के हाँ यह टा के सीम आए कलयुग है ने, अरनेमा में लताम फड़े है। नहीं नहीं, अभी तोरा बड मन लगैया ने। आइए। ए नी सुनू ना, आ दुनू बाप ते जे गेल रह देखे ला त आंख में कथी रह भ गेल, ओने तक के क देलक, जेहने करब तेहने पोब ने, ओहि दिन जेहने कुटब तेहने पिसब। ए, जे दिन देखल आयल रहे ओहि दिन अगर बाप कहे मेहमान बड़ी मस्त है, देह निरोग है। ए बहन चो अखनी कोनो देखे नहीं है कह कि केहन है कह। आना फरिया फरिया ने ले आए, उठा के बजार देबो आ जंगहोठा में दांत काट लेबो। जिंदगी भर सब कुछ तो हमर जोरे जोरे तो अथी भ गेल। ए तेहन घर में क देल जे एकटा कुछ खर्च एतनो खर्चो नहीं घर में। ये, हमर घर खराब है यौ। तब कथी घर खराब है, हमर पूरा रोड पर के पानी हमरा घर बाटे जाय है। हमरा घर खराब अहाँ के है। घर में कुछो है? हमरा घर में नहीं कुछो नहीं है। सुन लियो, देखे छियै औरत के नहीं आगे चली ने पछे चली, आगा जेबै तऽ कहत हीरो पानी करैया, आ एकरा पाछा जे जइयो तऽ कहत हमरा पाछा लागल है। ए, बाप रे बाप, हमरा हिरला लगा देने हम हिले छी। ए, हमरा हमरा अन्न के कमी है यौ। यौ नीतीश कुमार बंद कर देलकै लेकिन मोदी जी तैयार है। कथी है? 5 किलो अनाज महीना में भेटैया। वही पर तऽ फूल के गरगज भ गेल छी, लेकिन ई नहि बुझै छी कि 5 किलो अनाज में 200 रुपया करुओ तेल कऽ देलक। आ ओतबे नहि, ई करू तेल तऽ 200 रुपया देख लेलियै, कहियो नहि छलैया। आ जे पहिले 4 रुपया मजदूरी छलै अखनी 1000 भऽ गेलै, ओ नहि देखै छियै? ए ओहू पर ध्यान दियौ। आ हमरा घर में कोन चीज के कमी है? कुछो के नहीं है। एकटा कोठी में हम 10 रंग के चाउर रखने छी। केना कह, हम तऽ एकेटा कोठी में एकेटा चाउर देखै छी। ए 10 रंग के देखबै? देखाउ तऽ केना कहियौ तब। ए देखियौ, एकदम तुलसी फूल के चावल। एके गो नहीं भेलै? नहीं यौ, एगो भेलै कि 10 गो भेलै? 10 गो भेलै। बुढ़बक आदमी तऽ 5 गो भेलै। उ तऽ सार मूसा के खा के लुरि ने ने ऊपरका बोरा में भूर करत ने निचका क दे सोझे बीच बाटे जा दे। ए एक तो हमरा सब कुछ लए सेहनता लगाइए देली। हम अहाँ के एगो सेहनता साड़ी आबू तऽ किनल पार लागल, ने एकटा ब्लाउज किनल पार लागल, सबटा हमर भैया जोड़ के दे, ताहि दुआरे अहाँके मन बढ़ल जाइ है ने। है कथी ला एहन बात बजै छी? मुखिया साहब हेथिन देख देखैत, मुखिया जी हेथिन देखैत कहथिन हे अपने रूप रंग केहन है, कनिया कते बेजैत करैया, से एहन बात नहीं बाजू अहाँ, बुझलियै ने? की ये अहू बेर पंजाब से हम कमा के ई नेने एलियै। अहाँ? हाँ। कोन है? ई निचका निचका ई है? हाँ हाँ। एकटा ई है। हाँ। आ ऊपर का तो भैया कीन के देलकै। आ ई ब्लाउज? ओहो भैये कीन के देने। आ ओढ़नी? ओहो भैये कीन के देने। आ ब्लाउज के तर में के? सब कुछ भैये कीन के देने। आ ई 1.5 महीना के पेट में के? ओहो भैये। जो सब वह देने है। आ एम्हर आउ। की एना नहीं करू बुझलियै, अपना भूख बड़ लागल है। खाना बनौलियै या? खाना? हाँ। घर में तो कुछ है नहीं, देखरा कथी खाइ ला दियौ कहियो नहीं सब। घर में कौन कमी है? सूरा वाला चाउर तो दूरे पर रखल है। हम ओना नहीं माना बुझलियै ने। हम आप जाइ छी भैया जोरे। तो अहाँ जेबै भैया जोरे, हम की करियै यौ? अहाँ जतऽ मन होतऽ चलि जाउ, हम अहाँ पर रहबे नहीं करब। हमहूँ ससुरारि चलि जाउ? हाँ, हमहूँ ससुरारि जेबै। की कहलियै? ससुरारि जेबै। हम जेबै नैहरा, अहाँ जेबै ससुरारि। एहन बात नहि बाजब बुझलियै कि नहि? आहे की अहाँ नैहरा में जाकऽ हाँ अहाँ सुतबै माय लग। हम तो भाई भौजाई लग। हाँ नहीं नहीं, माय जिंदे है। हाँ ये कहियो ना। भाई भौजाई ले सुतब, भौजाई ले बड़ बढ़िया, भाई ले नहीं सुतब जांग चढ़ा पागल। भाई भौजाई ले सुतै छी, छी महिला जाइ छी भाई ले सुतब। ये भौजिए ले सुत रहबै? अहाँ सुतबै भाई भौजाई ले। हम तो सुतबै भौजी ला, आ अहाँ कहू कि जेबै तऽ भैया तऽ खिसियाले है। हमरा भैया, हमरा भैया के बहुत बकरी है। हाँ बकरी वाला घर में देता है, वही घर में आके दे। कोनो बात नहीं, लेकिन सार बकरी के भरि राति स्थिर नहीं रह देबै। भरि राति जखनी जखनी अहाँ याद एबै कि ने, ओहि सार बकरी के भरि राति डिरियबैत रहबै। हाँ। हमरा बाप के जमे तू हमर घर वाला रे चरा सुनै छी, हमर बाप की जमे तू हमर घर वाला, तू तो छौरा के बाप छै सियान रे। रे मर्दा तोरा अते किया बढ़ गेल शान रे मर्दा तोरा अते किया बढ़ गेल शान। कथी कहलिए हमरा बाप के जमे? तू हमर घर वाला। कनि फेर से कहियो तो। तू हमरा बाप के जमे हमर घर वाला। गे मैं गे कत से लोल के या आ तोरा रे गुरकैत रहो तै भाई के मार देबो सार के धोला। ए जहिया से तोरा घरबा में ये लो मरुआ रोटी कनूनो ने जुड़लो। जहिया से हम तोरा घरबा में एलो मरुआ रोटी पर नून धऽ के खेलौ, नूनो ने जुड़लो। एहन कथी ला बेइज्जत करै छी? त अहाँ जे कहै छी तऽ एक बेर हमरो तरफ से सुनि लिअ। की? हमरा बापक पुतहु तू हमर घर बाली, तू तऽ छौड़ा के my छै सियान के मौगी तोरा बढ़ि गेलौ किया। जहिया से तू हमरा घरबा में अला सही समाज से तू दूर भाग खेला। जहिया से तू हमरा घरबा में अला सही समाज से तू दूर भाग खेला। बेसी बक बक करबे गे मौगी किरे मुंसा, बेसी बक बक करबे गे मौगी तोरा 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 लाठी से तोर। जहिया से तोरा घरबा में एली सुखल रोटी बनूनो ने खेली। जहिया से तोरा घरबा में एली सुखल रोटी बनूनो ने जुड़ली। बेसी बक बक करबे रे मुंसा रे रे, बेसी बक बक करबे रे मुंसा तोरा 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 खपरी से फेर दे चान रे मुंसा तोरा अते किया बढ़ि गेल शान रे मुंसा तोरा अते किया बढ़ि गेल शान। भाई जो घर में बेजत हो या तो सुर मिलबे छै बहान चो। ए महाराज महाराज की अपना सब चलू पर टाइम भ गेल छै कनि रिकॉर्डिंग।